गीता गीता हमरा घर में मोटका मोटका रोटी, मोटका मोटका कोटा वाला चाउर के भात ई सब बने है। आय हमरा मन करे हा कि रहरी के दाल आ बासमती चाउर के भात खैती, आ पर आलू परवर के तरकारी। लेकिन कतऽ से खाओ? मनसा बाजार खसुआ हमर कमाए ने खटाए है, कोटा मका चाउर उठा के आनि के धऽ दै है। अब यहाँ हमरा बना बना खाए पड़े। लेकिन हमरे बगल में जे ई है अम्मा वाली, ओकर से तऽ बड कमाई है, बड गम गम करैत रहै कि ओकर भात दालि सब बनैत रहै। से एक काम करै छी, जाइ छी ओकरे घरे मांगि लै छी, देखती पहिले तऽ कथी कहतै। मांगे लए चलि आयल। कते समय भऽ गेलै, बर्तन बासन सबके आब हटा कऽ धोए पड़त आ चूल्हा से बनबै लए सोचै छी आ से नहि बना पाबै छी। कहलियै कि जल्दी जल्दी। अम्मा वाली बहिन, किछु कहलियै की नहि? मुँह पटपटायल, ठोर जे है ना से पटपटायल ग। ए ओहिनते हम भगवान के गीत उत गाबैत रहै छी, कुछो कुछो रिहर्सल करैत। अच्छा, की करै छथिन? नहि किछो, कहलियै कि बर्तन सब जे छै ने आब तऽ कनि धो धा लै छै। चूल्हा कते दिन से सोचै छियै कि बनेबै बनेबै। ओ। आ कहलियै कि माटि उटि लगा दे, ताहि चलते बर्तन सब खाली कऽ लै छी। खाली करै छियै? कहली की कि उठ देखथुन ने कनि। कथी लऽ कऽ एलियै हन? कोई आयल हन? एली आइ मे धर हमरा। बाप रे, के आयल हन? कुटुम उटुम आयल हन? लियै आइ मे धऽ दियौ, बर्तन सब धोबै, अखन कुछो नहि धोल छै। अरिये मे दऽ दियै की भऽ जेतै? बहिन ये, कहली की बुझियौ, खेलकड़ी जे छै से मौगी 3 नंबर के खेलकड़ी बुझलियै। कहली की रहते न हमरा स्या जरे हमरा झगड़ा भऽ गेलै, से रातिसँ हम कुछो नहि खेने छी, भूखले प्यासले छी। मनसा जाकऽ होटलमे खा एलैए, लेकिन हमरा नहि पुछलकैए। कहली कि जब बहिन छथिन तऽ हम ककरा लग जा? तऽ कहली कनि भात दालि तरकारी जे दऽ देथिन। आ नहि तऽ हिनकर घरके भात बड्ड गम गम करैत रहै, हम सुनैत रहै छियै। कते धाइत धऽ कऽ खेल खेला कऽ सीधा मुँह से मांगते तऽ नहि दितियै, आ से कहै छै कि जे कनि भात तरकारी दालि दऽ दिअ ने। दिए दऽ दिअ, दऽ दिअ। कहली कि की? दालि तरकारी तऽ खतम भऽ गेलै। नहि, हाँ, कहाँ देखियै? खतम छै तऽ अहाँ बर्तन की देखै कर खाली जात हाथमे, हम तऽ जाइ छियै धोइ लए। अच्छा, भाते है? हाँ। कोई बात नहीं, भात दऽ देना तऽ बासमती चाउर के है ना, नून तेल प्याज मिला के खा लेबै, बुझलियै? आँय, दऽ दिअ हमरा, भाते दऽ कहै दिअ। छै कि कनिए भात छलै, हमर छौड़ा जे छै से छौड़ा के दूध भात खिबैत रहै छियै। हे, दऽ दिअ ने, बड्ड सोचली यहाँ, दऽ दिअ ने, ये दिया नहि ने लागब, दऽ दिअ ने, ओते कहूँ सोचतै। आ ये अहाँ तऽ दुनू प्राणी हमेशा लड़िते रहै छियै एनते। मनसा सुनैक जाय है। कहली सुनैक की? जाय है मनसा। अहाँ अपना घर में भात नहीं बनबै छियै? ये कनि आर, ये कनि आर दऽ दितियै, कनि आर। कहलियै कि छौड़ा ला कनि राखि दे दितियै। 80 नंबर के अपन बचाबै छै आ दोसरा के सोधि रहलै। से जे कमा के एतै तऽ हमरा दऽ जायत नहि, आ खाय ला चलि आबै छै, कहै नहि छै। ला, जाइ छियै की? ला, कहली कि दालि तरकारी तऽ ए, नहि कोई छै, बात नहीं, हम छुच्छे देख खेबै। लेबै, हम देख लेबै कथी जरा खाय के से हम देख लेबै। केहन खेलक रही बुझत? आँय, दालि छलै कुकर में, तरकारी छलै कढ़ाई में, हम कोनो झाँकी मारि के देखलियै ना, कहना नहीं है। खैर, की करबै? दाइ के दाइ, कते गम कही, बासमती चाउर के भात गम गमा गम गम गमा गम। अगर एहिमे रहरी के दालि जे पड़ि जेतै, आ हाथ चाट चाट के खैतियै हम। लेकिन धोछी तऽ दालि देला नहि, तरकारी देला नहि, आब केकरा से? हाँ हाँ, बम्मा वाली, बम्मा वाली ले जरूर होते रहरी के दालि बनल, आलू परोड़ के तरकारी। जाइ छी ओकरे से मांगि लै छी। हीरा के छी हम खेलल खिलाड़ी, पिया जी के छी हम रात भर दुलारी, हम सखी सैया जी के टहल करबै, हम सखी ससुर। नाच करै छी कथी के खुशी में? कुछ कह कुछ। रुकू ना, रुकू ना। कहले की भात लऽ के एलियै है? कनि देखियौ ना। हमर बेटा बेटी खा के सुतल है, हमरा नहीं चाहिए भात, ले जाओ। एहिमे दालि कनि दऽ दियौ ने। ई तऽ खाली एलीटा मांगे के चक्कर में लगल रहैए। आइए हम अहाँके दै लए नहि एलियै, हम दालि मंगे लए एलियै। एगो बात अहाँके कहै छी, अहाँ भात बनेलियै हँ आँय? आ दालि नहि अहाँ बनेलियै, अहाँके ई कोनो तरीका अच्छा है? वाह, केहन बात करै छी। दालि हम किया नहि बनेबै? दालि हम बनेती तऽ ओतऽ खिलाइतियै। हँ, दालि हम बनैने छलियै, लेकिन की कहै छी, दालिमे न बिलाइए कुदि गेलै। तब कोना के बिलाइ के कुदला अच्छा, दालि चलू, हम आइ खाउ? बिलाइ कुदि गेलै दालिमे आँय, आ परसू खुना कथी कुदि गेलक रह? तरसू कथी कुदि गेलक रह? परसू, परसू, आ परसू कॉकरोच मरि गेल छलै दालिमे। चुप, खेला करी नहि तन झूठो के अहाँके एगो बहाना है। बहिन ये, आ, बहिन बहिन कह के हमरा मुँह ने कह दै छी। दिए दिए तब दऽ दिए ने है गम कौआ चढ़ के बासमती चढ़ के भात। बासमती चाउर के धो दे तऽ ऐसा फेर हट के रहू, हमरा खाना के हट के रहू। दऽ दिए ने। सब दिन के छिच्छा भऽ गेल। एक दिन दऽ की देलियै, एकर मोन बहरि गेल। सब दिन दालि नहि है, तरकारी नहि है, भुजिया नहि है, चटनी नहि है, सब दिन मांगे ला चलि एतौ। हमरा ई सब चाल चलना नहि नीक लगैया अहाँके। केहन के बात करै छी गे दैया, गे दैया। अपना घर में नहि बनैतो अइतो हमरा से मांगे ला। ओते थुना ओते ऐठ के दै, हमरा लगबो कर है। आरो दे दिना, आरो। केहन छी अहाँ ये? कोनो चीज से संतोष नहि होइया अहाँके आँय? तरकारी कथी के हा? तरकारी देखे नहि छै, सबटा मर धो के धो देलियै हम। कहलियै हमर बाल बच्चा खा के सब सुतल पड़ल है, अंगना घर बाहर चले नहि सुहाय दै अहाँके। केना के मुटि के देलियै धोछी सब हमरा से जे मांगे है, तऽ हम कहाँ ने बैसल लैका, कहाँ ललै के पैसा हमरा हम गाली दै छी अहाँ। अहाँ धोछी छी से अहाँके धोछी कहब हम? तऽ तऽ बस गाली देलियै ग। एगो है ने धोछी कुमारी, दम्मा वाली के बगल में, दम्मा वाली के बगल में है। गे दैया, गे दैया, बम्मा वाली हम छियै तऽ ई दम्मा वाली की एलै है गाँव में? जग में सुंदर है दो नाम, चाहे कृष्ण कहो या राम, बोलो राम राम राम। सुनथिन ना? अहाँ कन्या। कहलियनि हिनका से। की कहै छी? बात कहै के छलनि हन। आ की बात? बाजू ने, बाजू ने, की बात बाजै छी? कहै छियनि की? जे अपना पुतहु के खाना खर्चा आर नहि दै छथिन, खाना पीना घर में नहि बनै छनि, जे हमरा से भात मांगि के लऽ जाइ छै खाय ला। राम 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 राम, बाप रे बाप, केहन बात बाजलू कन्या हैं? एतबे नहि, एक दिन होइ छै चाचा, 2 दिन होइ छै, हमरा तऽ कहियो के नहि चाही, लेकिन हम की कहियनि, हिनके कहै छियनि कि जे कते शरम के बात छै से बुझै छथिन? कनिया मनिया भऽ कऽ आइ बाटी लऽ कऽ पहुँच जाइ छै आँय? आ हमरे से नहि, बम्मा वाली जे यऽ, अरे बाप रे बाप, ओकरा से दालि मांगेला, तरकारी मांगेला। पुछियौ कन्या, केकरा अंगना चलि गेलै? आ ओ जे छन। फूटल ढोल के अंगना। बीच गाँव में जे सिंघिया वाली छन। सिंहिया वाली आ आ इहो हम नहि बुझतियै। काल्हि जे हम पेठिया जाइ छलियै तरकारी लाबै लए तऽ सिंघिया वाली कहलक, आ बमा वाली आयल छलै काल्हि हमरा अंगना घुमै लए, तऽ ओ कहलकै से ये दीदी, की कहै छी जे फना बाबूके पुतहु जे छथिन जे हमरा तऽ रोज दिन आबैया दालि मांगै लए, तरकारी मांगै लए। आई रो बा। कहलियनि कि जे सीधा पानी बेटा जोड़ि कऽ नहि दै छनि जे अंगने अंगने पुतहु मांगै छथिन। उ सरबा के बात की पूछै छी, उ सरबा तऽ और गोबर गणेश ये हैं। एको बेर बहू के दरबार में नहीं करे के नहीं, एहि तरह के बात नहीं करू, एको बेर नहीं कही। आ देखियो तऽ ककरा अंगना अंगना जाके कहि देल। आ ओहो एक मांगे दिन लै के चलि गेल। रहैत चाचा तहन न, 30 दिन के वएह ड्रामा छै। आइ हमरा से 2 दिन 3 दिन एलै हमरा से मांगै लए, बुझलखिन? दै लए बस करू कोई कनिया, बात नहि छै। बस करू अहाँ। लेकिन आब तऽ बुझियौ हमरा तरबा के हर मगज पर चढ़ि गेल, मगज पर चढ़ि गेल। ई बात कतौ नहि ने अहाँ बाजलियै? नहि नहि। से तें फलामा के चलते ने पुतहु हम आयल छलै। इनके कहलियन हम जे दोसर लग कहबै तऽ कनि बुझै छथिन ने ओते हमरो एकेटा दिमाग बात इएह कन बमापुर वाली के उ एक नंबर के फोटल धन है। से तऽ पता है ने। लबर सटकी तें एक चलते नंबर हम के। हिनका कहलियन कि जे चाचा मिलथिन ने, नहि तऽ हम जैतियन कनि घरे, लेकिन घर जैतियन तऽ हिनका पुतहु बुझि जैते ने कि हमरा सासु ससुर लग एल हन शिकायत करे। आइए हम ओकरा देखियौ फिट नहि कऽ देलहुँ तकर बाद हमरा कहब। ठीक छनि, जा। दुनू श्याम बहू के जाइ आइ एकदम फिट कऽ देबै जाइ, है छोड़बै नहि। बुझियौ तऽ कहै छै आदमी ई घरे के ने इज्जत आ नाम जे छै बुड़बाबै छै एहन औरत। जहन सब चीज मिल रहलै हन तऽ दोसरा घरके देखाउसी कर। अरे दुनिया दोसरा अंगनामे खुशबू वाला सब्जी खाय या चाहे गमकौआ चाउरके भात खाय, तऽ की अपना घरमे जे रहए से खायके चाही आ कि दोसर अंगना जाकऽ मांगि कऽ खाउ? कते शरमके बात छै से आँय बेटा यानी ससुरेके ने ई सब बदनामी आ पतिके होइ छै। केहन बदर खसुआ हमर स्या है बुझत? एहन स्या रहने नहीं रहने कोन फायदा? आँय, साँझ के गाजा। मक्का पिए छै तऽ दिन भर सुतै छै आ दिन के जे भांग खाय है तऽ राति भर सुतै है। ऐसा नीक नहीं रहसे हा बढ़िया, कोनो फर्क नहीं पड़े है एकरा। भाग बजर खसुआ कहीं के नहीं तनी यहाँ कहूँ सैं भेल गा। हाँ अहिरो बा देखा, अरे टांग पसारि के माथा उघारि के, टांगे पसारि के माथा उघारि के, अचार चखित मर्दाबा के चौकी पर बजारि के, आ एक रति भात ले घरे घरे उलकै छै, आ एक रति भात ले घरे घरे उलकै छै, आ कुछो कहला पर ई ता ठुनकै छै, आ कुछो कहला पर ई ता ठुनकै छै, आ कोनो बात कहला पर मौगी ठुनकै छै। आय ये देखा बुझे माछ उघारि के बीच आंगन में टांग पसारि के खा रहल छै। ये करत ई शरम विचार होइ छै, कतऽ से के मर्द पुरुष देखैत हैत नहि देखैत हैत। आ ई सरवा के देखा, ई कुम करल के देखा। भाई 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 तोरा रहने की बिन रहने की कोनो भाई के फायदा नहीं, कोनो फायदा नहीं। जब नहीं बियाह भेल छलै तब कहै छलै बियाह कऽ देने, बियाह कऽ देने। आ एगो पाहुने सम्भव तोरा के पाहुने सम्भव घरे घरे भाई। देखा ना, देखा ना, देखा ना, अखन जो उठले हम, अखन जो उठले एते बात बढ़ि गेलै आगे, आ ई कबर उठे के नाम ले है। कत तक बात गेलै? फेर देखब, देख लिया, हमरा मजबूर नहीं करू कुछ कहै पर। बाबू हमरा कनिया के बात नहीं कर, बाप के यलहुआ बात नहीं कहत तो की कहत? आरती देखे तो तोरा बहू के आरती देखे तो एते खाल हमर बहू रहिते त अखन तक 3 बेर तलाक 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 कह के हम तलाक ल लेने रहितु। बात करे छै तू सीधे कहै छै दवाई बात बाजलो तो। हां हमरा कटबे तोर कथी कका चले भाई तोहर बहू, चले तोहर बहू। कन्या के से हाथ के मारे ही क्या? हिमताई हमरा करबाबी, बाबूजी, हिमताई करबाबी। के बुझै छी, के बुझै छी? अंगने अंगने देखी, है भौजी है पुतोह भऽ के केना हमरा जुठा दे पर चढ़ल। केना ने मारिए एकरा, केना ने मारिए? हाय रो, एहन कोनो बात भेलै बे? की बात? हाय रो, दुनिया में तऽ दुइये टा चीजे होइ छै, नर होइ छै या नारी होइ छै। आ ई बिना पेट के कुल्हाड़ी ये, ई बिना पेट के कुल्हाड़ी है, नहि नर है नहि नारी है, कोनो कर्म के नहि है। अक्कर बहु हमरा हिमताई करा देलक, सौंसे गाँव में हिमताई करा देलक। अब तू यहाँ कही बौआ, तू यहाँ कही अंगने अंगने जाके दालि भात सबसे मांगने घुरे कर कते बड़का हिमताई भेलै। तू यहाँ कही अपना घर में चाउर नहीं, अपना घर में दालि नहीं, हमरा घर में आलू नहीं रहे, कि नून नहीं है, कि तेल नहीं है, नहीं है हरद नहीं है, की नहीं है। अब तू यहाँ कत छै सब कुछ, लेकिन एकोटा खाय जोकरक नहीं। बुझी कथी ने खाय जोकरक? कथी खाय जोकरक? कथी खाय जोकरक? आय कोटा वाला चाउर लाबि के उठा के धऽ दै छथिन, आ कोटा में का सूरा वाला गहूम ओकर रोटी खाओ मोटका मोटका, आ मोटका मोटका कोटा वाला चाउर के भात खाओ, आय आ सोयाबीन आलू के सब दिन तरकारी खाओ। कथी छै? आय कथुन त देखै छी कबर कबर जे सुनि रहल ये, कोटा मका के ने खाई, भरि गाँव के लोग खाई एकर। भौजी कक्का तऽ सहिए बात बाजै है, जे है अहाँ के घर में नून रोटी रहत उहे ना खेबै। हमरा बाप के कब तक दाल खाए दो। ओ बा है देखली, देखली, देखली बौआ, देखली कोई जे एकोटा एकरा बहू के बात कहि देतै, ई एनाहिते पिन कहि पिन एनाहिते कहि पिन कहि एक महीना बाजि सकै छै न, न लड़ाई छै पकड़ के मारि देबो। कमाई खटा में की होया हैं? गुण धो लेलका कथी कमाई देह में? छै? कथी हैं? कमाई छै? हैं? ज्यादा लब लब तोरे नहीं का छलै? उठा के बाजारवा तोरो बाजार देबा। गे रे, मारि देबो हम। कथी ला मुंह लगबै छै, कथी ला मुंह मारा लगबै ना, छै? मारा ना। ऐ पतिता के शरम विचार बाबा छै। सार हमे कहते हम। ओ, की बुझै छी? कक्का अब हम नहीं छोड़बा। फिर बात देखबे रे साला बा। जा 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 आने आने। गई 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 मैं गई हमर से के मार देतै गई। त बिना काम के से के हमर मार देतै। हां गई भैया भैया। हे हे हे। हम कभी सर कभी कभी से गई मैं गई मैं हमर से हमर छोड़ के जा रहल है। अल कल के देह गावे से चल जाओ कल मार देलकै ओकरा, मार देलकै। बात करै छै हमरा लग। हाय छोड़ दी बुआ, छोड़। कहाँ दबलिए कंठ? ना ना, हम जिंदा रहले ना, बुझी ना ना, हम जिंदा रहले। हमर से जिंदा हम मसोमात नहीं भेलिए। ओए, कथी ला चिचियाइ छ? आँय, दुनिया में सब मर जतै लेकिन ई सरबा नहीं मरतो, ई सरबा नहीं। नहीं मरबे। ओने तो दू दू बेर ट्रक के तर में से बच के आबि गेलै। आँय, ई अक्खा के भेल। बे ने बच गेल, ट्रेन तोर से बच गेलिए। हमर से अजूबा है, ट्रेन के तरफ से बच के चले ले और कहियो नहीं मरते, कहियो नहीं। हमरा सब दिन खेलबे खेलेबे। हे, यानी जे भागला अखले भागला हम हमरा नंग से एकरा जे खुशी मिल गेला। खुशी मिलते ना। रे जो जो तू जो घर जो छोड़। बात करे जना हमर से जिंदा त खुश नहीं रहब से। सरवा मारबा हम कैसे न चाहबा सरवा हम। गेला कि नहीं गेला, गेला कि नहीं, यतस गेला, गेला कि नहीं? हे सैया जी, घरे में चलाओ ना। देख देखा। एम रहिया। हाँ हाँ, जो भाई जो दिनो देखार घरे देखाई हो तोरा के जो बुझियो तो यो सब्सक्राइबर बाबू अहें सब कहियो तो केहन हमरा पुतोह के चालि छलै। आँय, अंगने अंगने कटोरा लऽ कऽ भीख मांगे लए भाई, भात चलि जाइ छलै, तरकारी चलि जाइ छलै, दालि चलि जाइ छलै मांगे लए। आँय, एना करबाक चाही? एना किनो नहि करबाक चाही। अरे भले अपना घरमे नूने रोटी खाइ छी लेकिन उएहमे खुश रहू। अंगने अंगने कटोरा लऽ कऽ नहि भीख मांगे लए जाउ से हमरा कनि दालि दऽ दए, कनि भात दऽ दए, एहन काम कखनो नहि करब जेहन गलती हमर पुतोह केलक।